ई अहाँके मनोकामना पूर्ण भेल, अहाँ देलियनि, हुनकर भेलनि, ओ देलखिन, ता प्रकारसँ ई चलि ताहि रहल। प्रकारसँ चलि हँ रहल। हँ आओर अहाँ सम्पूर्ण मिथिला समाजके की कह चाहबनि जे एहिठाम अबथि आओर एकदम जिनका कोनो प्रकारके ई होइन से एहिठाम आबि कऽ भगवतीसँ जे छै से विनती करथि, निश्चित रूपसँ हुनका कल्याण हेतनि। आओर एक टिंकू जी के ब्लॉग छनि, हँ। तऽ कनि एक बेर आह्वान कऽ दियौ जे हिनकर ब्लॉग के यूट्यूब पर और फेसबुक पर लोग देखनि। एकदम देखतनि, से तऽ ई बुझिते और छथिन। ई बेलौजा गाँव के छथि और बेलौजा में सेहो महाकाली के पूजा होइत अछि। बढ़िआँ पूजा होइए, ओ हमरा लोकनि देखबो केलहुँ हेँ हँ। आ सुनबो करै छियै। सुनबे केलहुँ हेँ। हँ, हँ। तऽ मिथिला के धरती दूटा प्रमुख रूपसँ पूजा करैमे बड़ा महानता हासिल केने अछि। एकटा महादेवके, जतऽ घर घर पूजा होइत अछि महादेवके, एतऽ पार्थिव शिवलिङ्गके निर्माण होइत अछि आओर पूजा होइत अछि। आओर जहियासँ सौराठमे 1.25 करोड़वला भेलै तहियासँ तऽ करोड़क करोड़के पूजा लोकसब कऽ रहल छथि। तऽ ओनाहियो मिथिलाके धरती महादेवके धरती छनि। आओर दोसर ई आदिशक्तिके धरती छनि, जतऽ स्वयं आदिशक्ति धरतीसँ सीताके रूपमे उत्पन्न भेल छथि आओर महादेवके प्रथम विवाह जे सतीसँ भेल छनि ओ एहिठामके पुत्री छथि। तऽ एहिठाम गाँव गाँवमे आदिशक्तिके पूजा होइत अछि। तऽ हम सम्पूर्ण मिथिलावासीसँ आग्रह करब जे पखरौनी वाली काली मैयाके दर्शन करी आओर अहाँ अपन व्यथा लऽ कऽ जरूर हिनका लगाबी। निश्चित तौर पर ई बुढ़िया सबके सुनै छथिन। एकटा बात आओर रहल, एहिठाम हम देख रहल छी जे 1 2 3 4 5 6 7 टा मुँह बनल छै। हँ, हँ। ओना तऽ पिंड छथि, हँ, पिंड पिंडी छथि। छथि, तऽ एकर की कॉन्सेप्ट अछि? नहि, ई जे छै से अहाँके भऽ गेलै सातो बहिनीके एहिठाम हिनकर पूजा होइ छनि, बुझलियै? हिनका सातो बहिनीके पूजा होइ छनि। हिनका भऽ गेलनि अहाँके पंचभगनी सहित त्रिपुर सुन्दरी दक्षिण कालिका। पंचभगनी सहित त्रिपुर सुन्दरी दक्षिण कालिका। दक्षिणी कालिका। हँ। हँ। पंचभगनी तऽ 5टा ई भऽ गेलै, हँ। त्रिपुंड सुन्दरी हँ। 6 हँ। आ दक्षिण कालिका 7। तऽ ई हिनकर जे छनि से सातो रूप छनि। सातो रूप हँ, छनि। हँ, हँ। तऽ एहि सातो रूपके अहाँ दर्शन कऽ सकै छी हँ, हँ, आओर हँ। महाकालीके दरबारमे आबि कऽ अपन व्यथा सुना सकै छी। भगवती सुनि लेती आओर सुनबे करै छथिन। सुनै छथिन। अहाँ एहि मनोकामना महादेवीके से दरबारमे हाजिरी लगा सकै छी। जय मिथिला, जय मैथिली। एक बेर जोर से कहियौ महाकाली भगवती की जय। हर हर महादेव हर।